नहीं बस हो गया। मेरा पिपही भोला भाला। हाँ सब फिल्म देखायल छियै कथी छड़का ये मोटकी पीछ देलकै गे। फुर्सत नहीं भेलै तो अभी गाड़ी में नेल पॉलिश लगबै छी। हेलो साथी साहब, नमस्ते, नमस्कार, प्रणाम संपूर्ण गोटे के। Welcome to the Lahan blog. मतलब लहान में फिल्म लागल छलै कलकतिया वाली, ओहि के ब्लॉग है, देखू और एंजॉय करू। फुर्सत नहीं भेलै तो अभी गाड़ी में नेल पॉलिश लगबै छी। अते जल्दी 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 करो लगी सब की कहू बिगड़ नहीं जाओ। हाँ 6 बजे जाए के चले 8 सवा 8 बजे छे। लड़की सब के माने होय सर, लड़की के टाइम लाग जाय है। लड़की में लड़का में बहुत अंतर है कि सर? यस सर। आ ऊपर से बच्चा वाली लड़की, लड़की नहीं खबर मौगी खबर हमरा, बच्चा वाली महिला। एकटा में मौगी नहीं कहाई गई, कम से कम 4-5 गो भेल तब मौगी। एकटा में कहीं मौगी कहलिए कम से कम 4-5 गो भेल तब मौगी। है कि नहीं, है कि नहीं मनसा? हाँ से हम मौगी छी। अखन हम सब जा रहल छी, अहाँ सबके तो बुझले है, अहाँ सब थंबनेल में देख लेने हेबै। आइ भादो 5 गते है, बृहस्पति के दिन 21 तारीख। हम सब जा रहल छी लहान, फिल्म रिलीज होय वाला है, सब निकल लगले सूर्या होटल में लहान के, ओतै जा रहल छी साथी सब। अखन आशीर्वाद दियो सब बड़ा बढ़िया होई सब चीज। लगा लेली दीदी? हां लगा ले तारू भैया। देखिए साथी सब हमर बिछिया केहन लगे, नया डिजाइन के बिछिया, टांगे नहीं ठेसा। ठेसा केकरा कहै? एकरे ठेसा बिछिया एकरे कहे। टांगे है अथी जगह ऊंट जगह टांगे एते बड़का। हमर 40 नंबर के जूता लगे हमरा, लंबा छी ना तै इधर। यहाँ कथी छी? ये तो चौड़ा है, हाथ में लगौने ये लंबा साथ साथ चौड़ो है। और करेंगे देखो गाइस हमारे नेपाल का ट्रेन। Bye bye. Jaynagar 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 जाही, जयनगर क्या जयनगर जाही ट्रेन, नेपाल के ट्रेन है छोटू सा। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए। बोलो सियावर रामचंद्र की जय। जय अयोध्या पुरुषोत्तम राम। यस ओके साथी सब, तो जाए के क्रम में बी.एन सर के सेहो हम सब रिसीव कऽ लेली। उनको जाए के इच्छा छलै। बी.एन सर मतलब अहाँ सबके दामोदर जी, कॉमेडियन दामोदर जी, उनको जाए के इच्छा छलै तो हम सब उनको लऽ लेली। चलू कहली सब गोरा मिल के जाइ छी। तेनाहिते आँठी के घरवाली के देखियौ ओहो संगे में गेलै और हम सब गोरा एके साथ मिल के एंजॉय करते करते फिल्म रिलीज होबे वाला जगह लहान में जाइ छली। बहुत बढ़िया लगलै गाइज, बहुत मजा आयल। दीदी एक बार जे आरो कहियौ त ये मोटकी पीछ देलकै गे। तकियो तो मैडम। हाँ ये तो बाय बाय। कभी कलकतिया वाली दैया, दैया कलकतिया वाली दैया, हाय दैया, हाय दैया। साथी सब लहान पहुँच गेल छी। अखन मंदिर जा रहल छी पूजा करे के लेल, दुर्गा मंदिर देख सकै छी लहान है। अकाउंट खाली है तो के तो साथी सब देख सकै छी अहूँ सब दुर्गा महारानी के मूर्ति कते प्रेम झलकै है उनकर चेहरा में, कते नीक मुस्कान, मन मोहि लेल तेहन। हम तो देख के एकदम प्रफुल्लित भऽ गेली, एकदम खुश। हम सब कतौ जाइ छी, कोनो काम करे ला जाइ छी, कुछो ला जाइ छी तो सबसे पहले भगवान के पूजा कऽ लै छी, महारानी जी के या बजरंगबली जी के, जे जे चीज़के मंदिर हो दर्शन कऽ लै छी, कैलाकि उनके कारण से एतऽ तक आयल छी। साथ साथे दर्शक सबके सेहो धन्यवाद, भगवान के सेहो धन्यवाद करै छी कतौ कोनो काम करै छी तऽ। सब हम सब सूर्या होटल में चलि आयल छी, अंदर घुसि गेल छी और दर्शक सब सेहो पहुँच गेल। हमरा सबसे पहिले दर्शक सब पहुँच गेल। तऽ चलू अहाँ सबके दर्शक सबके सेहो पानी मारला। Welcome welcome welcome. Open the gate. हाँ यह छै हॉल। गाइस तो भगवान के पूजा के बाद प्रोजेक्टर के पूजा, जे विश्वकर्मा बाबा छथिन उनकर पूजा करै छी हम सब। तो सब गोरा मिलके पूजा कैली। ताहिके बाद जे सूर्या होटल के जे ओनर छलखिन ओ बहुत नीकसँ स्वागत केलखिन हमरा सबके। बहुत नीक, बहुत इज्जत सम्मान, बहुत नीक लागल। उनको बहुत बहुत धन्यवाद। हमहूँ अहाँके वीडियो खींचब, अहाँ हमर वीडियो खींचब, हमहूँ अहाँके वीडियो खींचब। जाओ जाओ, बराबर करब हम। जाओ। अहाँ सब फिल्म देख आयल छियै? कथी छोड़िकऽ पढ़ै छी कि पढ़ाबै छी? तऽ विद्यार्थी सबके लगे नहि आबऽके चाही। चल कोनो बात नहीं। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। हाँ चलो अहीं सबके लागि बनेबे करै छी। तऽ पूजा भऽ गेलै साथी सब, आब फिल्म चालू होतै। दर्शक सब सब नीचामे चलि आयल छै और आब अखन खाना खेबै। ताहिके बाद हम प्रसाद खेलियै। ओना कनिका आरो दिअ, भूख लागल है। एखन 11:30 हो गेलै, भूख लागल। अब खाना खाबै ताहिके बाद स्टार्ट होतै साथ। Hello guys, hello hello hello. अहाँके किया नहि चिन्है यौ? आटी के बात करै छी से? देखी साथी टिकटॉक बने होता सुगी बनी। चल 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 चलो खाना खाने, भूख लगी हो। चल चल खाना चल आयल साथी सब। Thank you दीदी, बहुत बहुत धन्यवाद सूर्या होटल जी के। और कुछ लेंगे आप? नहीं बस हो गया, हो गया। हम ससुर होने वाला है। चलिए तो आप उठेंगे तब ना। चलो ना चलो ना। कनका पसीना अथी करू गर्मी के समय। लव you Mithila team से हम कलकतिया वाली फोटो खींचे के ओहिठाम बैस कऽ फोटो खींचू, लेकिन फिल्म जे चलतै तऽ कृपया कऽ कऽ 10 आंगुर जोड़ि कऽ कहि रहल छी जे फिल्म के वीडियो नहि बनायल करब। बेसी संख्या में आबि कऽ जतेक लोक देखबै, माया प्रेम देबै, ओतेक जे छै जे फिल्म के एकटा हमरा सबके मनोबल बढ़तै आ साथ साथ फेर दोसर फिल्म बनबऽके सोच बनेबै। साथी सब ई देख कऽ तऽ अहाँ सब बुझि गेल हेबै, कतहु भी हमसब फिल्म चलबै छी तऽ सबसँ पहिले अंशाके लेल, स्वर्गीय अंशाके लेल 1 मिनटके मौन धारण करै छी। हमसब साथ साथे सम्पूर्ण जते दर्शक सब ओतऽ रहै है सब गोरा 1 मिनट अंशाके लेल, अंशाके इज्जत करे, इज्जतके लेल 1 मिनट मौन धारण करै छी, ओकर आत्म शान्तिके लेल। और कथी कहू, अंशाके याद तऽ सब दिन रहतै, हमरे नहि अहूँ सबके। हम बुझै छी अहाँ सब गोरा अंशाके याद करै छी, हमहूँ सब करै छी, लेकिन सब गोराके आब अगाडि बढ़ऽ पड़तै ओकरा लागि। ओके गाइस, तो फिल्म इंटरवल में चल गया छलै और 5 मिनट के लागी रेस्ट छलै, ब्रेक छलै। तो हम सब बाहर अयली, सब गोरा जरे जते गोरा छलै सब जरे फोटो खिंचैली, वीडियो बनैली, ताकि बाद में बेसी भीड़ नहीं होई, सब जरे फोटो खिंचा सकी। और तकर बाद इंटरवल खत्म भेलै और फिर से फिल्म शुरू भेलै साथी सब। धर के घुमा देविए अहाँ के जनकपुर घुमा देविए, अबैन क एब हमर घर वाली अहाँ के शिवनगर गीतापुर। सीतापुर गीतापुर आर तो गांव के नाम शिवनगर गीतापुर सब। फिर उ वाला गीत गाता अंबर से, अंबर से सुने आई है वाला अंबर से, नहीं नहीं शुरू से अंबर से आई है, अरे अंबर से गो ना, अभी आवाज नहीं निकले, स्टेज पर मात्र निकले अंबर से, अंबर से आई है देख जीते। यहाँ झगड़ा हो रहा है गाइस, झगड़ा झांटी हो रहा है दोनों घर वाला घर वाली में। सुंदर सा मुखरा है चुड़ैल के जैसा होगा ना दुनिया में कोई भी ऐसा। अगर मेरा पिपही भोला भाला बड़ा मोटा मोटा देखिए देखिए एकता चलो चलो चलो। तो गाइस अहाँ सबके बता दी कि ई एक शो खत्म भेला के बाद सेकेंड शो जे छलै ओकर इंटरवल होयवाला छलै। तो हमसब इंटरवल से पहले ही गेट के बाहर में आबि कऽ खाड़ भऽ गेल छली, ताकि जते दर्शक सब आबी उनका से पूछि सकी पर्सनली, अपने ओहि फिल्मके कलाकार भऽ कऽ अपने जाकऽ हुनका सबके पूछि सकी कि फिल्म केहन लागल। मतलब कथी कहू हम अहाँ सबके, बहुत नीक लागै है जखन अपनेसँ एते सामनेमे एते नजदीक भऽ कऽ दर्शकके मनके बात बुझि सकै छी, उनका मुँहसँ सुनि सकै छी कि हँ फिल्म केहन लागल, हमरा सबके काम केहन लागल, उनका सबसँ अगाड़ीमे प्रतिक्रिया लिअ सकै छी। तऽ हमसब अपना आपके बहुत भाग्यशाली बुझै छी और हमसब एहने करबै कैला तऽ दर्शकके एकदम नजदीकसँ हमसब जानऽ चाहै छी, बुझऽ चाहै छी और दर्शकके एकदम नजदीक रहै छी हमसब। तऽ और सब दिन एहने रहऽ चाहै छी, मिल कऽ दर्शक सब जोड़े, मतलब दर्शक एज एक्टर या कुछो नहि, भाय बहिन जकाँ एकटा परिवार जकाँ एना रहऽ चाहै छी और हमसब रहबो करै छी और आगाँ तक रहबै और सब गोराके प्यार दुलार एहने दैत रहब। ओके साथी सब, तो आधा घंटा फिल्म इंटरवल के बाद रोकऽ पड़लै फोटो वीडियो के लेल और आधा घंटा फोटो खिंचबते खिंचबते वीडियो खिंचबते खिंचबते पसीना पसीना भऽ गेलै साथी सब। और दर्शक सबके गुड बाय, बेस्ट विशेज लऽ कऽ आशीर्वाद लऽ कऽ हमसब घरके लागि निकलली। हमसब मतलब हम, मनीषा, आठी के घरवाली और मतलब आरो अविनाश पीपी सब ओतऽ रहि गेलै, कैलाकि हमर बच्चा है अहाँ सबके तऽ बुझले है दीवा, तऽ ओकरे लेल हमरा जाय पड़ी है वापस घरे। तऽ साथी सब अहाँ सबके ई लहान के ब्लॉग फिल्म कलकतिया वाली के ब्लॉग केहन लागल हमरा कमेंट में जरूर कहब। नीक लागत तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog. और फिल्म के और हमरा सबके पूरा टीम के एहने प्यार दैत रहब, दुलार दैत रहब। जय सिया राम, बाय।